नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस सुनाल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनकपुर अंचल अस्पताल से बच्चा चोरा रहल एक महिला पुलिसक नियंत्रण में। मोस्ट वांछितक सूची में रहल यूनिटी के अध्यक्ष गुरुंग पुलिसक नियंत्रण में। सहमति नहि भेल त क्षेत्र में चुनावक नीति घोषणा है। शांति तथा पुनर्निर्माण मंत्री रायमाझी के कहब मनोबल के संग काज कर सचिव सबके प्रधानमंत्री के निर्देशन। द्वंदकाल में मृत्यु तथा बेपत्ता भेल सबके परिवार के संबंधित निकाय से समस्या। नेपाली पौड़ी के खिलाड़ी सेनया अंजिताल द्वारा राष्ट्रीय कीर्तिमान कायम। जनकपुर अंचल अस्पताल से बच्चा चोरी कर रहल एक गोटे महिला के पुलिस पकड़ाव केने अछि। जनकपुर अंचल अस्पताल में शल्यक्रिया क याह 14 गते पुत्र के जन्म देने महोत्तरी पिपरा 4 निवासी रामभजन मुखिया के कन्या रामदुलाई देवी उपचार के क्रम में अस्पताल में रहल समय भोरे 2 बजे आयल महोत्तरी श्रीपुर घर भेल तारा देवी के बच्चा उठा क भागल छल। बीमारी के कुरुआ से बच्चा नहीं देखला पर हल्ला केला पर पुलिस के सक्रियता में रिक्शा में राखि क बच्चा के लजाइत काल रामानंद चौक से पकड़ाव कयल गेल अछि। पकड़ाव कयल गेल महिला के जिला प्रहरी कार्यालय धनुषा में राखल गेल अछि। नेटवर्किंग व्यवसाय के नाम पर सर्वसाधारण से 6 अरब से बेसी रुपया ठगी केने यूनिटी लाइफ इंटरनेशनल के अध्यक्ष काशीराम गुरुंग के पुलिस पकड़ाव केने अछि। गुरुंग के इलामक पशुपति क्षेत्र से पकड़ाव कयल गेल प्रहरी उच्च जानकारी देने अछि। ओ लंबा समय से भारतक दार्जिलिंग में रहैत आयल छल। महानगरीय प्रहरी परिषद ललितपुर आइ पत्रकार सम्मेलन क गुरुंग के सार्वजनिक केने छल। सरकार यूनिट बंद करला बाद पुलिस गुरुंग के संगे प्रबंध निर्देशक विष्णु बहादुर छेत्री, अर्थ निर्देशक कृष्ण बहादुर छेत्री और महेंद्र केसी के बिना इजाजत बैंक तथा वित्तीय संस्था संचालन केने बैंकिंग कसूर आ ठगी मुद्दा में मोस्ट वांछित के सूची में राखि 2 वर्ष से खोजि रहल छल। अन्य 3 गोटे एखनो फरार रहल अछि। यूनिटी के संचालक सब गत असार में गुरुंग के अध्यक्षता में जय यूनिटी कोऑपरेटिव पार्टी गठन केने घोषणा केने छल। यूनिटी नेटवर्किंग व्यवसाय के नाम पर 4 लाख से बेसी सर्वसाधारण सबके पैसा जमा केने छल। यूनिटी एक व्यक्ति से 815 हजार के दर से पैसा उठौने छल। शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री टोप बहादुर रायमाझी दल सबीच सहमति बनाउन नहि सकल त सरकार आगामी क्षेत्र में संविधान सभा के दोसर निर्वाचन के नीति घोषणा करत बतौने छलथि। ओ दल सबीच सहमति नहि होबल निर्वाचन होबल नहि सकत बतौने छलथि। सरकार नियमित प्रक्रिया से आगामी क्षेत्र में निर्वाचन करत बतौने छलथि। राजधानी में आई आई साक्षात्कार में ओ अगहन में निर्वाचन होबल नहि सकत क्षेत्र में फेर से निर्वाचन के घोषणा करे के तैयारी सरकार कर रहल बतौने छलथि। ओहि के दल सबीच सहमति समेत भ चुकल मंत्री रायमाझी खुलासा केने छलथि। ओ संविधानक विवादित विषय आ निर्वाचन करे के विषय में सहमति नहीं होबा धरि माओवादी सरकार ने छोड़ल बतबैत सहमति आ निकास बिना सरकार छोड़ि क नहि भागब बतौने छलथि। जनकपुर में संगीतक माहौल निर्माण कर एहि तरफ इच्छुक रहल व्यक्ति के प्रशिक्षण देबा के उद्देश्य से आइ से जनकपुरक रामानंद चौक जनकपुरक रामचौक में संगीत विद्यालय की स्थापना कयल गेल अछि। संगीत प्रेमी युवा सबक सक्रियता में अफाल संगीत विद्यालय स्थापना कयल गेल अछि। दिल्ली से संगीतक प्रशिक्षण लेने ललित कामत के अगुवाई में संगीत विद्यालय की स्थापना कयल गेल अछि। मिथिला नाट्य कला परिषदक अध्यक्ष सुनील मल्लिक के खास क संगीत विद्यालय में शास्त्रीय संगीत, क्लासिक एवं नृत्य के समेत प्रशिक्षण देल जायत बतौने छलथि। प्रशिक्षक के रूप में ललित कामत आ राम शोभित राउत रहल अछि। कनिक दिन के बाद भारतक मधुबनी से समेत प्रशिक्षक मनाओल जायत। विद्यालय के नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानक सदस्य राम भरोस कापड़ी आ वृद्ध संगीतकार राम शोभित राउत संयुक्त रूप में उद्घाटन केने छलथि। कार्यक्रम में प्रज्ञा कापड़ी युवा सबके एहि कार्य सँ संगीत तरफ आकर्षित कर बतौने छलथि। कार्यक्रम में श्याम सुन्दर शशि, विजय दत्त, परमेश्वर कापड़े, अशोक दत्त, सुनील मल्लिक लगायतक वक्ता सब युवा सबक विद्यालय खोलि क बहुत नीक प्रशंसनीय काज केने बतौने छलथि। द्वंदकाल में मृत्यु तथा बेपत्ता भेल सबक प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई उच्च मनोबल के संग काम कर सचिव सबके निर्देशन देने अछि। आइ सिंहदरबार में सचिव सब संग सामूहिक विमर्श करैत प्रधानमंत्री भट्टराई प्रशासन में अपने कोनो हस्तक्षेप नहि केने कहैत उच्च मनोबल के साथ काज कर निर्देशन देने छलखिन। मुख्य सचिव छनौट में मापदंड से बाहर गेल आ क्षमता के मूल्यांकन कयल गेल दावी सेहो प्रधानमंत्री केने छलथि। सचिव सबके मुख्य सचिव छनौट में प्रत्येक साल राजनीतिक बढ़ल आ वरिष्ठता नाश केने कहैत ताहि सँ मनोबल गिरल उपराग व्यक्त केने छल। सचिव सबके उपराग के बाद प्रधानमंत्री मुख्य सचिव के छनौट में बुझल जेहन जन काज नहि भेल आ मापदण्ड पूरा कयने बतौने छलथि। विमर्श में नवनियुक्त कायम मुख्य सचिव लीलामणि पौडेल के सेहो सहभागिता रहल छल। प्रधानमंत्री प्रजातंत्र के सुधारक लेल मुख्य सचिव पौडेल सही व्यक्ति भेल कारण सहयोग कर सब सचिव संग आग्रह कयने छलखिन। सर्लाही में पूंजीगत अनुदान this के 26 करोड़ 20 लाख से बेसी रकम फ्रीज भेल अछि। चालू अनुदान दिस विनियोजन कयल गेल बजट में से खर्च नहि भेल 26 करोड़ 20 लाख 3 रुपया फ्रीज भेल अछि। जिला में आयल परिमात्रा के विकास के रकम फिर्ता जाय के बहुत दुख कोष तथा लेखा नियंत्रक कार्यालय के सब सुवेदी जानकारी देने छथि। नेपाली पौड़ी के खिलाड़ी श्वेता दिताल लंदन में जारी 30वां ग्रीष्मकालीन ओलंपिक अंतर्गत पौड़ी के 100 मीटर फ्रीस्टाइल में आई नया राष्ट्रीय कीर्तिमान बतौने अछि। वो अपन नाम में रहल राष्ट्रीय कीर्तिमान में 2 डिजिट सुधार कर 1 मिनट 10.80 सेकंड के साथ राष्ट्रीय कीर्तिमान काम करना अछि। वो एहि पहिने चीन के शंघाई में आयोजित 14वां फीना वर्ल्ड चैंपियनशिप 2011 में तय दूरी के 1 मिनट 10.82 सेकेंड में पूरा करैत लूना प्रधान के नाम में रहल राष्ट्रीय कीर्तिमान विभाजन केने छल। राष्ट्रीय कीर्तिमान काम कला बाद 47 स्थान में रहे हीट चरण से बाहर भेली। जनकपुर में विगत बैशाख 18 गते 5 गोटे के जान जाय जका भेल बम विस्फोटक घटना में अनुसंधान के क्रम में महोत्तरी से सुरक्षाकर्मी पता कयल गेल 26 वर्षीय अजित लाल कर्ण सकुशल भेटल अछि। धनसागबुटी पटेरबा घर रहल एखन महोत्तरी के जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 5 में रहैत आयल 26 वर्षक कर्ण के अपराध अनुसंधान ब्यूरो स्थानीय पुलिस के सहयोग में अनुसंधानक क्रम में बैशाख 24 गते गिरफ्तार केने रहैक। जनकपुरक बम कांड के अभियुक्त पकड़ल गेल जितेन्द्र कर्ण के खोजक के क्रम में घर से ओकर भाई अजित के गिरफ्तार कऽ बेपत्ता बनाओल गेल छल। एयरलाइंस काठमांडू जारी केने मासिक अनुगमन प्रतिवेदन में कर्ण के परिवारजन वो गिरफ्तार भेल 10 दिन के बाद मुक्त भऽ कऽ भारत में रहल भाई के संपर्क में पहुंचल बतौने छलथि। मुदा एहि संबंधी विस्तृत विवरण प्रतिवेदन में नहि खुजल अछि। एखन वो भारत में रहल हुनक भाई के टॉर्चर कयल जा रहल जनाओल गेल अछि। सुरक्षाकर्मी अजित के बेपत्ता बनौने कहि हुनक छोट भाई संजीत कुमार कर्ण सर्वोच्च अदालत में बंदी अप्रत्यक्षीकरण के लिए दायर केने रहथि। ओहि रीत में विपक्षी सब केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो महाराजगंज प्रहरी प्रधान कार्यालय नक्शा आ जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी कर्ण की गिरफ्तार नहि केने प्रति उत्तर देने रहैक। पुलिस जनकपुर घटना के अनुसंधान के क्रम में अजित के भैया जितेन्द्र लाल कर्ण के संता रहल घर में छापामारी कऽ विस्फोटक सामग्री सब बरामद केने मुदा अजित के गिरफ्तार नहि केने प्रति उत्तर में उल्लेख केने रहैक। मुदा घटना के प्रत्यक्षदर्शी आ मानवाधिकारवादी सब अजित के बेपत्ता केने कहैत आयल छल। माओवादी के राष्ट्रीय महाधिवेशन आयोजक समिति 175 सदस्यीय बनाव के निष्कर्ष में पहुंचल अछि। महाधिवेशन आयोजक समिति के आई बैसल बैसार से 71 सदस्य थप कऽ महाधिवेशन आयोजक समिति में 175 सदस्य बनाव के निष्कर्ष लगाव पोलिट ब्यूरो सदस्य भीम प्रसाद गौतम जानकारी देने छल। बैसार में थप कर सदस्य के नाम प्रस्ताव कयल गेल अछि। मोहन वैद्य समूह अलग भेलाक बाद माओवादी केन्द्रीय समिति हाल 140 सदस्य अछि। राजधानी में श्रावण पहिल सप्ताह में भेल माओवादी विस्तारित बैसार से केन्द्रीय समिति विभाजन कर समावेशी आधार में किछु सदस्य थप कऽ महाधिवेशन आयोजक समिति बनाबऽ के निर्णय केने छल। अध्यक्ष पुष्पकमल दाहाल के नेतृत्व के महाधिवेशन आयोजक समिति के कार्य विभाजन सेहो काल्हि भऽ रहल एक नेता जानकारी देने छल। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार सहज तरीका से नहि खसल तऽ आंदोलन के हवा बिहाई से हटाबऽ पड़त बतौने छलथि। अरब संचार क्लब भक्तपुर में आज भेल अंतर्क्रिया कार्यक्रम में नेपाल वर्तमान गतिरोध के प्रमुख कारण प्रधानमंत्री भेल आरोप लगौने छलथि। एमाले नेता नेपाल अध्यादेश से देश चलाबऽ सोच कयल गेल तऽ ताहि के माओवादी पार्टी के साथ देश के घातक हेबाक बतौने छलथि। धनुषा जिला में माओवादी द्वंद्व काल में मृत्यु भेल तथा बेपत्ता भेल 180 गोटे पीड़ित परिवार मध्ये दर्जनों राहत भेट चुकला बादो हाल दर्जनों परिवार राहत पाब नहि सकल अछि। प्रस्तुत अछि एहि संदर्भ में एकटा रिपोर्ट। धनुषा जिला में माओवादी द्वंद्व काल में मृत्यु तथा बेपत्ता भेल 180 पीड़ित परिवार में से एखनो बहुत रास पीड़ित सबके राहत नहि भेट सकल अछि। एकटा तथ्यांक के अनुसार एहि जिला में एखन धरि 13 द्वंद्व पीड़ित परिवार राहत विहीन रहल अछि, जाहि कारण एखन धनुषा जिला में द्वंद्व पीड़ित परिवार सबके समस्या के सामना करऽ पड़ि रहल रहल द्वंद्व के समय जान गेल संजीव कर्ण के my Bimla देवी दुख व्यक्त करै छथि। सरकार हमरा सबके लेल उ जे राहत जे देने छलै 2 लाख के रुपया से हमरा सबके मानवाधिकार आयोग के सिफारिश वाला 3 लाख जे भेटलै ताहि दुआरे हमरा सबके 2 लाख रुपया रुकि गेलै, नहि भेटलै। सर कहलखिन जे कोनो फ्रिज के 3 लाख से बेसी नहि भेटऽ के चाही, आ कोनो से अथी से सिफारिश से भेट गेल तऽ अहाँ सबके 4 लाख भऽ गेल, ताहि दुआरे 2 लाख रुपया नहि भेटल। आश्वासन तऽ बहुते देने छलै लेकिन कऽ तऽ रहल छै किछु नहि। अपन तऽ जे समस्या होइ छै से लोक बितेबे करै छै लेकिन ओ सब किछु नहि कऽ रहल छथिन। विक्रम संवत 2062-63 सालक जन आंदोलन तथा माओवादी द्वंद्व काल में मारल गेल आ बेपता कयल गेल बहुत रास पीड़ित परिवार सब हाल धरि राहत पाबऽ नहि सकल अछि। सरकार पहिने पहिने हुनका सबके राहत स्वरूप रकम देबऽ के प्रतिबद्धता केने छल, मुदा ओहि अनुसार काज नहि केने पीड़ित सबके उपराग अछि। स्थानीय शान्ति समिति धनुषा के अनुसार 12 द्वंद्व पीड़ित के राहत उपलब्ध नहि भऽ सकल अछि। हुनका सबके कोन कारण से राहत देबऽ सँ समिति वंचित केने अछि। समिति के सचिव विनोद महरा रविदास समितिमा नै अब ढिलो गरी बैठक बस्ने वा मतलब सिडिओ कार्यालय मार्फत तपाईँको जुन सिफारिस गर्ने प्रक्रियाहरू छन् त्यो प्रक्रियाहरू पूरा नहुन सक्ने त्यस्ता अवस्थाहरूले सिडिओको रोबरमा जुन सिफारिस समिति छ उनले समयमा नबसिकन सिफारिस नगरेको अवस्था देखिएको छ, त्यस कारणले त्यो राहत पाउन नसकेको अवस्था हुन्। जनयुद्ध के समय में अपन प्राण के आहुति देनिहार व्यक्ति सब कहियो नहीं सोचने हैत कि हुनका सबके परिवार के एहन प्रकार के समस्या के सामना करऽ पड़त। सरकारक कमजोरी के कारण ओ सब अपन अधिकार के रकम पाबऽ सँ वंचित भेल अछि। सरकार शहीद परिवार सबके राहत रकम प्रत्येक शहीद परिवारक सदस्य सबके सरकारी नौकरी के व्यवस्था मिलाबऽ के आश्वासन देलाक बादो एखन धरि ओहन प्रकारक कार्य सब नहि भेल कर्ण बतौली। अखनो कहि रहल छै जे हमसब एकटा के जागीर देब, 10 लाख रुपया देब, लेकिन कऽ रहल छै किछु नहि। आश्वासन मात्रे दऽ रहल छै, कऽ रहल छै किछु नहि। सब दऽ रहल छै, संघ संस्था तऽ नहि कऽ रहल छै, माओवादी सब कहि रहल छै। माओवादी सब कहि रहल छै जे एकटा के देब, प्रचंड अपनो मुँह से कहि रहल छथिन जे एकटा के नौकरी हम देब। देश में गणतंत्र लाबऽ के कहैत जे व्यक्ति सब महत्वपूर्ण योगदान देने छल हुनका परिवार सबके एखनो के अवस्था में दवाई से लऽ कऽ प्रत्येक सामान सबके लेल दोसर के आगू हाथ जोड़ऽ पड़ि रहल अछि। मृतक तथा बेपता रहल में धनुषा मानसिंहपट्टी 3 के रामविलास यादव, मिथिलेश्वर बवाही 8 रहनिया रामप्रसाद मंडल, गाविस एकराही वार्ड नंबर 7 मुरिवा के रामेश्वर ठाकुर, नौवाखोर प्रसाही के विष्णुदेव महतो, ननुपट्टी 5 के साधु यादव, तबेला 4 के रामनारायण यादव, तबेला 4 के विष्णुदेव यादव, बेंगा डावर के अमर विश्वकर्मा सहितक मृतक तथा बेपता परिवार सब एखन धरि राहत पाबऽ नहि सकल तथ्यांक में उल्लेख कयल गेल अछि। एखन द्वंद्व पीड़ित सबके लेल विभिन्न प्रकारक काज सब भेलाक बादो जनकपुरक प्रमुख जिला अधिकारी बसन्तराज गौतम की सब कर रहल छै आ हुनकर एहि विषय में आगा के कदम की हैत। अब यसका मैले असारको अन्तिममा पनि स्थानीय शासन निर्माण मन्त्रालयका सचिव लगायत पदाधिकारीसँग कुरा गर्दाखेरि अब रकम ढिलो आउनुको उहाँहरूको आफ्नै कारण हुन्छ, तर हामीलाई त्यो रकम समयमा आइदिएको भए सम्भवतः हामी त्यही नै भए पनि 15-20 जना जो त्यो क्याटेगोरीमा पर्नु त उहाँहरूलाई हामी हुन्थ्यो होला। र पनि अब जतिजना बाँकी हुनुहुन्छ ती सबैको कागजातहरू हामीले पुनः एकचोटि प्रहरीबाट भेरिफिकेसन गराएका छौँ। मैले अघि भने जस्तै ती क्याटेगोरीहरूमा फेरि उहाँहरू नै त्यो हकदार 2 लाखको पाउने हो भन्ने कुरा हामीले निरीक्षण गरेर शान्ति मन्त्रालय पठाएपछि त्यो रकम सम्भवतः छिटो नै उहाँहरूले प्राप्त गर्नु। द्वन्द्वकालमे बेपत्ता भेल सबके जल्दी से खोजबीन नहि कयल गेल त हुनका सबके अवस्था की हैत आ देश के अवस्था की रहत। जानकी एफएम के लेल मनिका खतिवड़ा, जनकपुरधाम। अर्घाखाँची के झुल्के में आइभेल बस दुर्घटना में परिकर 2 गोटे के मृत्यु भेल 28 गोटे घायल भेल अछि। रूपन्देही के भूतकल से नेपालगंज के लेल चलल ना 2 ख 98 59 नंबर के बस पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत दाङ अर्घाखाँची के सीमान में पड़वाला झुल्के में दुर्घटना भेला से 2 गोटे के घटनास्थल में जान गेल पुलिस जनौलक अछि। दुर्घटना पर मृत्यु भेल समय से बसक सहचालक आ एकटा यात्री रहल पुलिस जनौलक अछि। मृतक के नाम आ ठेगान खुजल नहि सकल पुलिस के कहब छलनि। भारत के पुणे में आई एक के बाद एक 5 स्थान में बम धमाका भेल अछि। पुणे के जेएम रोड लग में 1 घंटा के भीतर में कम तीव्रता वाला बम ब्लास्ट भेल अछि। एहि ब्लास्ट में एक आदमी घायल सेहो भेल जानकारी प्राप्त भेल अछि। 3टा ब्लास्ट साइकिल पर आ एकटा कूड़ेदान पर भेल अछि। छठम बम डिस्पोजल टोली डिस्पोज केने अछि। एखन पुणे के अवस्था तनावग्रस्त बनल अछि। बम ब्लास्ट के बाद महाराष्ट्र में हाई अलर्ट घोषित कयल गेल अछि। दिल्ली आ मुंबई में सेहो एनआईए के टीम घटनास्थल पर पहुंच चुकल अछि। आ तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जनकपुरक अंचल अस्पताल से बच्चा चोरा रहल एक महिला पुलिसक नियंत्रण में मोस्ट वांटेड के सूची में रहल यूनिटी के अध्यक्ष गुरुंग पड़ल पकड़ाव। सहमति नहीं भेल त चेक में सुनाबक नीति घोषणा है शांति तथा पुनर्निर्माण मंत्री रायमाझी के कहब। मनोबल के संग काज कर सचिव सबके प्रधानमंत्री के निर्देशन। द्वंद्वकाल में मृत्यु अबेपत्ता भेल सबके परिवार के संबंधित निकाय से समस्या आ नेपाली पौड़ी के खिलाड़ी श्रेया ढिकाल द्वारा राष्ट्रीय कीर्तिमान। एहि संग आज जानकी समाचार एतै सम्पन्न होइत। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक विशाल बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मन माफी